अपन चैनल एस सी एस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहाँ सब देख रहल छी एस सी एस न्यूज। हम छी कमलेंद्र झा। खबर के शुरुआत करी और सबसे पहले बात करी दरभंगा जिला में आयोजित भेल जिला टास्क फोर्स समिति के बैठक के, जाहिमे कई निर्णय लेल गेल। दरभंगा समाहरणालय सभागार में जिलाधिकारी दरभंगा राजीव रोशन के आदेश पर जिला आपूर्ति पदाधिकारी अजय कुमार द्वारा जिला आपूर्ति टास्क फोर्स के बैठक कयल गेल। बैठक में आपूर्ति विभाग से संबंधित माननीय उच्च न्यायालय के लंबित वाद के निष्पादन के समीक्षा कयल गेल। ओहन बात जाहिमे अखन तक प्रति शपथ पत्र दायर नहि कयल गेल हन, संबंधित आपूर्ति पदाधिकारी के ओहि मामला में प्रति शपथ पत्र जारी करे के निर्देश देल गेल। बैठक में गैस एजेंसी के गैस डिलीवरी के स्थिति, जन वितरण प्रणाली विक्रेता द्वारा ई पॉस मशीन के उपयोग के समीक्षा कयल गेल और स्थिति प्रशंसनीय पायल गेल। बैठक में बतायल गेल जे खाद्यान्न के आपूर्ति नियमित रूप से कयल जा रहल अछि। बैठक में सदर अनुमंडल पदाधिकारी स्पर्श गुप्ता, जिला सहकारिता पदाधिकारी, जिला प्रबंधक राज्य खाद्य निगम एवं सब पणन पदाधिकारी, प्रखंड आपूर्ति पदाधिकारी एवं डीलर एसोसिएशन के प्रतिनिधिगण उपस्थित छलाह। ओतहि अनुमंडल पदाधिकारी बेनीपुर एवं अनुमंडल पदाधिकारी बिरौल बैठक में ऑनलाइन उपस्थित छलाह। इम्हर दोसर तरफ दरभंगा में धान अधिप्राप्ति के बात यदि कयल जाय तो 18,000 मीट्रिक टन से ज्यादा धान अधिप्राप्ति अखन तक भऽ चुकल हन। दरभंगा के समाहरणालय सभागार में जिलाधिकारी राजीव रोशन के आदेश के आलोक में आयोजित जिला आपूर्ति टास्क फोर्स के बैठक में जिला सहकारिता पदाधिकारी मोहम्मद अमजद हयात बतौलनि जे दरभंगा जिला के धान अधिप्राप्ति के लेल 40,000 मीट्रिक टन धान अधिप्राप्ति के लक्ष्य विभाग द्वारा देल गेल छल। अखन तक 192 पैक्स 5 व्यापार मंडल के द्वारा 3,899 किसान से 18,302.17 मीट्रिक टन धान के अधिप्राप्ति कयल गेल हन, जे निर्धारित लक्ष्य के 45.75% अछि। अखन तक 12,262.45 मीट्रिक टन के समतुल्य उपलब्ध करायल जा चुकल अछि, जाहि पर 15.41 करोड़ रुपया व्यय हैत। राज्य खाद्य निगम द्वारा 13 करोड़ 8 लाख भुगतान कयल जा चुकल अछि। दरभंगा में कोरोना के बढ़ैत संक्रमण के देखे जिलाधिकारी द्वारा मास्क चेकिंग अभियान विशेष तौर पर चलावे के निर्देश देल गेल। दरभंगा के जिलाधिकारी राजीव रोशन द्वारा आदेश निर्गत करैत कहल गेल जे कोविड-19 के संक्रमण के बढ़े के प्रकोप के देखैत पूरा जिला में सघन मास्क चेकिंग अभियान चलायल जाय। पूर्व में दरभंगा जिला में सार्वजनिक स्थल पर मास्क 100% व्यक्ति द्वारा उपयोग सुनिश्चित करे के आदेश जारी कयल गेल छल। ओहि पर आब गहन चेकिंग अभियान चलावे के निर्देश देल गेल। एहिके लेल मास्क इन्फोर्समेंट सेल के गठन करैत सघन चेकिंग अभियान जारी करबाक आदेश देल गेल हन। कहल गेल जे 17 जनवरी 2022 के राज्य स्तर पर सीएमजी के बैठक में निर्णय लेल गेल, जाहि के अनुसार तत्काल चेकिंग अभियान के अगिला 3 दिन तक जारी रखे के निर्देश देल गेल। ई आदेश 21 जनवरी 2022 तक प्रभावी रहत। कोविड-19 के मद्देनजर गणतंत्र दिवस समारोह के लेल विशेष दिशा निर्देश जारी कयल गेल हन। सरकार के विशेष सचिव मंत्रिमंडल सचिवालय बिहार द्वारा कोविड-19 के प्रकोप के मद्देनजर 26 जनवरी 2022 के सफल आयोजन के लेल दिशा निर्देश निर्गत कयल गेल। दरअसल गणतंत्र दिवस के समारोह के लऽ कऽ ओहि आदेश के आलोक में जिला पदाधिकारी दरभंगा राजीव रोशन द्वारा आदेश जारी कऽ सब संबंधित पदाधिकारी के उक्त जारी दिशा निर्देश के अनुपालन सुनिश्चित करे के लेल कहल गेल हन। जारी आदेश के आलोक में गणतंत्र दिवस मुख्य समारोह 2022 में आम जनता के आमंत्रित नहीं कयल जायत। स्वास्थ्य सुरक्षा के दृष्टिकोण से स्वतंत्रता सेनानी एवं वरिष्ठ नागरिक के मुख्य समारोह में आमंत्रित नहीं कयल जायत। गणतंत्र दिवस समारोह के अवसर पर कोनो भी प्रकार के सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन नहीं कयल जायत। गणतंत्र दिवस में भाग लेवला महानुभाव के आमंत्रण ई कार्ड के माध्यम से भेजल जायत। गणतंत्र दिवस मुख्य समारोह परेड में भाग लेवला जवान के बीच सामाजिक दूरी कायम रखे के संबंध में गृह विभाग बिहार पटना द्वारा निर्गत निर्देश के आलोक में जवानक टुकड़ी एवं संख्या के निर्धारण कयल गेल हन एवं बच्चा से संबंधित एनसीसी एवं स्काउट गाइड के परेड में शामिल नहीं कयल जायत। गणतंत्र दिवस समारोह स्थल पर आगंतुक के वाहन, स्टेज, पोडियम आदि के सैनिटाइज करबाक और थर्मल स्क्रीनिंग के व्यवस्था सुनिश्चित करबाक आदेश देल गेल हन। गणतंत्र दिवस समारोह के अवसर पर महादलित टोला में स्थानीय पदाधिकारी कोविड-19 के नियम के पालन करैत भाग लेता एवं बुजुर्ग महादलित सदस्य के द्वारा झंडोत्तोलन करायल जायत। जी हाँ, मतलब साफ है जे पहले जे नेता सब एहि टोला सब पर जाकर झंडा फहरावे में आपाधापी करैत देखल जाय छला, एहि बेर ओ सब घर से नहीं निकलता। वही टोला के बुजुर्ग व्यक्ति के एहि बेर ई जिम्मेदारी देल जा रहल अछि। एससीएस न्यूज में अखन वक्त भऽ रहल अछि एकटा ब्रेक के बाद समाचारक सिलसिला जारी अछि। Global health care and diabetes research centre, जो बिहार में पहला अंतर्राष्ट्रीय तकनीक एवं आधुनिक सुविधाओं से लैस सुपर स्पेशलिटी डायबिटीज केंद्र है, जहां एक छत के नीचे डायबिटीज से संबंधित सारी सुविधाएं मौजूद हैं, जैसे कि diabetes heart care, diabetes eye care, diabetes neuro care, diabetes foot care, diabetes pharmacy और डायबिटीज प्रयोगशाला। पता जीसस एंड मैरी स्कूल के पास, Rahamganj, Darbhanga, Bihar. Hotel grand SM residency, a home away from home. 35 well equipped room यहाँ उपलब्ध है, जिसमें मॉडर्न एमिनिटीज और फैसिलिटीज उपलब्ध है। यहाँ 24 घंटा गर्म और ठंडा पानी उपलब्ध, विद्युत आपूर्ति में कोई कोताही नहीं, फ्री वाईफाई, लॉन्ड्री और कई अन्य फैसिलिटीज इस होटल में उपलब्ध है। Hotel grand SM residency ISO certified है। हमारा पता है SM plaza, Mirzapur Chowk, station road, Darbhanga. हमारा कांटेक्ट नंबर है 9572077779। दूसरा नंबर 8051118822, 8051118822। हमारे यहाँ अदर यूनिट्स हैं, स्वादिष्ट family restaurant, free home delivery facility available. Contact number 9572077773। दूसरा नंबर 7766912120। इसके अलावा यहाँ सौभाग्य मैरिज हॉल भी उपलब्ध है, जिसमें 500 लोगों के बैठने की क्षमता है। सौभाग्य बैंक्वेट हॉल भी उपलब्ध है, जिसमें भी 500 लोगों के बैठने की क्षमता है। इसके अलावा the rock conference hall भी यहाँ उपलब्ध है, जिसमें 50 लोगों के बैठने की व्यवस्था है। कॉन्टैक्ट नंबर 8051118822। इसके अलावा यहाँ पर राज स्वीट्स एंड बेकरी भी है, जिसका कॉन्टैक्ट नंबर है 7766912117। दूसरा नंबर 9572077774। हमारे कैंपस में A1 art gallery भी मौजूद है, जिसमें आप घर के सजावट के लिए कोई भी सामान अपनी इच्छा अनुसार खरीद सकते हैं। यहाँ पूजा के लिए मूर्ति और सजावट के लिए हर तरीके का सामान उपलब्ध है। हमारा पता है hotel grand SM residency, SM plaza, Mirzapur Chowk, station road, Darbhanga. Bombay kulfi, देश का जाना माना बॉम्बे कुल्फी अब दरभंगा में। यहाँ उम्दा क्वालिटी की सभी डिलीशियस आइसक्रीम उपलब्ध है। यहाँ कुल्फी स्टिक, जिसमें मलाई, अल्फांसो मैंगो, पिस्ता, स्ट्रॉबेरी, पान मसाला शामिल है। बॉम्बे कुल्फी स्पेशल में फैमिली पैक, कुल्फी शेक, फालूदा, रंगीला 4 in 1 उपलब्ध है। यहाँ बैठकर खाने की सुविधा उपलब्ध है, तो देर न करें, परिवार सहित पधारें और बेहतरीन स्वाद का आनंद जरूर लें। हमारा पता है बॉम्बे कुल्फी, नियर इंदिरा चौक, मिर्जापुर, दरभंगा। विजय तिलकुट भंडार, मशरफ बाजार, टावर चौक, दरभंगा। स्वाद ऐसा कि याद रहे हमेशा। हमारे यहाँ गया के मशहूर कारीगरों द्वारा खास्ता एवं स्वादिष्ट तिलकुट तैयार किया जाता है। यहाँ के गजक, गुड़, खोआ और दूध मेवा केसर युक्त तिलकुट यहाँ की विशेषता है। नए साल की शुभकामनाओं के साथ आपका विश्वसनीय प्रतिष्ठान Vijay Tilkut Bhandar. Mobile number 8298626013। एक बार फिर से 8298626013। Doctor R L R public school, CBSE curriculum, गुणवत्तापूर्ण शिक्षा को प्राथमिकता, सेल्फ कॉन्फिडेंस को बढ़ाना हमारा मकसद है। सामाजिक कार्यों के प्रति सजग, स्कूल में कड़ाई से सीसीई पैटर्न सीबीएसई पाठ्यक्रम के द्वारा लागू है। यहाँ ई लाइब्रेरी की सुविधा उपलब्ध है, कंप्यूटर लैब की सुविधा उपलब्ध है, उन्नत लेबोरेटरी की सुविधा उपलब्ध, स्मार्ट क्लास की पूरी व्यवस्था यहाँ उपलब्ध है। छात्र छात्राओं को स्कूल तक लाने और घर तक पहुंचाने के लिए ट्रांसपोर्ट की व्यवस्था उपलब्ध है। हमारे यहाँ अनुशासन का विशेष स्थान है। स्वस्थ वातावरण को जागृत रखने के लिए स्वच्छता पर विशेष ध्यान दिया जाता है। शिकायत और सुझाव को प्राथमिकता के आधार पर लिया जाता है। हमारा पता है doctor R L R public school, Sadar थाना रोड, दरभंगा, पिन कोड 846009, मोबाइल नंबर 9430827387, 9835257788। ब्रेक के बाद पुनः स्वागत है। लहरियासराय थाना क्षेत्र के बलभद्रपुर लक्ष्मीपुर में जमीनी विवाद में तोड़फोड़ के खबर अछि। लहरियासराय थाना क्षेत्र के बलभद्रपुर के लक्ष्मीपुर मोहल्ला में जमीनी विवाद में तोड़फोड़ भेल, जकरा लऽ कऽ लहरियासराय थाना में एक मामला दर्ज करायल गेल हन। मतलब दबंगई के पूरा अथी कर रहल, उपयोग कर रहल छथि जे हम दबंग छी, पैसा वाला छी। क्या करते आप? हमने ये अपना बनवा रहे थे रूम, अपना इनका रूम डैमेज हो गया था, कपड़ा पोस्ट रूम था पहले का, पुराना होते होते डैमेज हो गया था, तो उसी को अपना ठीक करा रहे थे। ये हमारे बड़ा लड़का अच्छा अपना ठीक करवा रहे थे। तब एक बार अड़ंगा किया ये जुलाई महीने में, जब यहाँ तक दीवार आ गया सिलेंडर के पास तक, तो जुलाई महीने में अड़ंगा करके 44 लगवा दिया। खैर इन्होंने काम रोक दिया एस डी ओ के ऑर्डर से, 44 हो गया क्लियर। उसके बाद तो अपना काम करेगा ना। सो ये करना शुरू किया तो आज ही आके पहले बस वही हुआ हुआ करके एकदम 10-15 आदमी, अब कौन सा था हम तो पहचानते तो हैं नहीं, चेहरा से पहचान देंगे, नाम तो जानते नहीं है किसी का। उस सबको ला के एकदम मैंने पहले तो यहाँ पर बकझक किया, इस कोने पर आके खूब इनके साथ झक्का झुकी, इधर ये लोग धक्का धुक्की में लगे हुए, और ये भगवान बाबू अपने और एक बुढ़ा कौन था उसी के साथ आया हुआ, दोनों सीढ़ी पर चढ़ के उधर से सीढ़ी लगा के चोरी करके उधर से और एस्बेस्टस पर जाके और पूरा दीवार लेके गिरा दिया अंगना में आकर। अंगना क्यों में ऐसा क्यों किए? लहंगड़ाई। बेनीपुर के प्रखंड प्रमुख मुकुंद चौधरी अपन पदभार आइ ग्रहण केलनि। बेनीपुर के प्रखंड प्रमुख आइ अपन पदभार ग्रहण केलनि। पदभार ग्रहण करे के उपरांत ओ मीडिया से बात करैत अपन प्राथमिकता गिनेलनि। आज सबसे पहले हमने बीडीओ साहब को बुला करके ब्लॉक को स्वच्छ और स्वस्थ बनाने का आग्रह किया है। ब्लॉक में गंदगी भरी हुई है, कचरों का अंबार है जिसको आप देख सकते हैं, उसको सफाई करने का के लिए कहा है। क्या आप आरटीपीएस काउंटर पे भी बात कर रहे थे? हम आरटीपीएस काउंटर पर बात कर रहे थे। आरटीपीएस काउंटर पर कि वहाँ बैठने की कोई सुविधा नहीं है। कोई महिला आती है, गर्भवती रहता है, कोई बूढ़े आते हैं 60 वर्ष 70 वर्ष 80 वर्ष के, उनके लिए बैठने की कोई व्यवस्था नहीं है। बीडीओ साहब ने कहा कि उसके लिए कोई फंड नहीं है। हमने कहा कि हम फंडिंग का व्यवस्था करते हैं, देखते हैं कैसे हो पाएगा, ये काम होना है। बेनीपुर को युवा प्रमुख मिला है, आप क्या कार्य योजना है आपकी? क्या मेरी सबसे पहली कार्य योजना है कि भ्रष्टाचार मुक्त प्रखंड हो, शिक्षित प्रखंड हो, स्वस्थ प्रखंड हो। सुपौल में एक सरकारी बैंक के अंदर शराब पार्टी करैत 4 कर्मी के गिरफ्तार कयल गेल। सुपौल में बैंक के अंदर शराब पार्टी करे के आरोप में मैनेजर समेत 4 लोग के गिरफ्तार कयल गेल। काम खत्म होय के बाद ई सब जाम छलका रहल छला। सुपौल जिला के पिपरा खुर्द पंजाब नेशनल बैंक शाखा में सोमवार के शाम शराब पीबे 4 लोग के गिरफ्तार कयल गेल। गिरफ्तार लोग में मैनेजर, सहायक मैनेजर, रिलेशनशिप मैनेजर और क्लर्क शामिल छथि। सदर थाना अध्यक्ष मनोज कुमार महतो बतौलनि जे ब्रेथ एनालाइजर से जांच में शराब पिए के पुष्टि भेल हन। मौका से 2 खाली बोतल, 1 पानी के बोतल और 4 मोबाइल भी जब्त कयल गेल। चारू के खिलाफ एक्साइज एक्ट के तहत केस दर्ज कऽ जेल भेज देल गेल। बतायल गेल जे मैनेजर सहित अन्य कर्मचारी बैंक अवधि समाप्त होय के बाद अंदर ही बैस कऽ शराब पी रहल छलाह। एकर सूचना केओ पुलिस के दऽ देलक। सदर थाना पुलिस जखन बैंक के अंदर पहुंचल तऽ सब शराब पियत पकड़ल गेला। ओतयसँ नशा के हालत में बैंक मैनेजर मधुबनी जिला के अंधराठाड़ी थाना के महरेल वार्ड 4 निवासी पंकज कुमार मिश्रा, सहायक मैनेजर भागलपुर जिला के सुल्तानगंज निवासी रंजन कुमार, क्लर्क सुपौल थाना क्षेत्र के वार्ड नंबर 8 निवासी स्नेहिल मिश्रा और रिलेशनशिप मैनेजर वार्ड नंबर 19 निवासी चंदन कुमार के थाना आनल गेल। चर्चा है जे अक्सर ब्रांच के अंदर शराब पार्टी के आयोजन होइत छल। सुपौल में लूट के घटना के अंजाम देवला अपराधी के गिरफ्तार कयल गेल, संगे संग 1 लाख रुपया जे लूटल गेल छल ओहो बरामद भेल। सुपौल पुलिस के फेर से एक पर सफलता मिलल हन। दरअसल पुलिस दिसंबर माह में भेल एक पैघ लूट कांड में शामिल में शेष बचल 2 अपराधी के गिरफ्तार कर लेलक। राघोपुर थाना परिसर में एहि आशय के जानकारी दैत वीरपुर डीएसपी पंकज कुमार मिश्रा बतौलनि जे दिसंबर 2021 में राघोपुर थाना क्षेत्र के गणपतगंज के पास हथियार से लैस अपराधी एक किराना व्यवसायी से 15 लाख रुपया लूट लेने छल। घटना के बाद तत्कालीन एसपी द्वारा घटना के उद्भेदन के लेल एक एसआईटी के गठन कयल गेल छल, जाहिमे टीम 3 दिन पहले 3 अपराधी के गिरफ्तार केने छल, जकरा पास से लूट के 9,38,000 रुपया सहित 2 पिस्टल, 1 बाइक, 5 कारतूस भी बरामद कयल गेल छल। ओतहि एहि घटना में शेष बचल 2 अपराधी के तलाश जारी रहल। एहि बीच पुलिस एहि कांड में संलिप्त 2 अन्य अपराधी अश्विनी झा एवं इंद्रजीत सिंह के भी गिरफ्तार कर लेलक अछि, जकरा पास से लूट के 1 लाख रुपया, 1 देसी कट्टा, 2 कारतूस और लूट में प्रयुक्त कयल गेल पल्सर बाइक भी जब्त कयल गेल। गणपतगंज एरिया में एक किराना व्यवसायी सागर कुमार से कुछ अपराध कर्मियों ने 15 लाख रुपया हथियार का भय दिखा करके लूट लिया था। इस संदर्भ में एसपी सर के द्वारा एक एसआईटी टीम गठित की गई थी। इस टीम द्वारा केस का उद्भेदन करते हुए 3 अपराध कर्मियों को पहले 15 तारीख को 9,38,000 रुपया, 2 मोटरसाइकिल, 2 पिस्टल, 5 कारतूस, 2 मैगजीन के साथ गिरफ्तार करके न्यायालय भेजा गया था। शेष बचे 2 अभियुक्त अश्विनी कुमार झा और इंद्रजीत सिंह को कल गिरफ्तार किया गया है, जिसे 1 लाख रुपया कैश, 1 देसी कट्टा, 2 कारतूस, 1 मोबाइल सीज किया गया है और जो यूज किया गया था अपराध के दौरान 220 पल्सर, उसको भी जब्त किया गया है। दरभंगा सहित पूरा बिहार में शीतलहर के प्रकोप शुरू भ गेल हन, जाहिमे कनकनी से लोग सब ठिठुर रहल छथि। लेकिन एहि सबके बीच प्रशासनिक व्यवस्था जे अलाव के लेल हेबाक चाही ओ कतौ सुदृढ़ नजर नहीं आबि रहल अछि। दरभंगा सहित पूरा बिहार में अखन कनकनी और ठंड के दौर चलि रहल अछि। 2 दिन से लगातार कड़ाका के ठंड से रोज कमाई खाए वाला मजदूर, रिक्शा चालक और रोजी रोटी के लेल घर से निकले वाला मजदूर सब विभिन्न चौक चौराहा पर जतऽ जमा होइ छला ओहिठाम अलाव के व्यवस्था समुचित ढंग से नहीं होय के कारण ठिठुरैत देखल गेला। काल्हि के मुकाबला आइ ठंड में वृद्धि देखल गेल हन और जे अनुमान अछि ओहिमे अखन किछु दिन और ठंड के प्रकोप रहत। जिला प्रशासन द्वारा अलाव के व्यवस्था एहि मौका पर करे के प्रावधान रहल हन, लेकिन ई मात्र खाना पूर्ति बनि कऽ रहि गेल हन। 2-4-5 किलो जलावन किछु चौक चौराहा पर पटकि देल जाइत अछि। स्थानीय लोक सब ओकरा केहुना जला कऽ किछु देर ठंडसँ राहत महसूस करै छथि, लेकिन ई नाकाफी साबित भऽ रहल अछि। कल से ज़्यादा है? कल से ज़्यादा है। तो ये अलाव कहाँ से जलाया आपको? ये तो चुन चान के ला के जला रहे हैं। आप लोग रिक्शा चालक है? रिक्शा चालक है। आप लोग रिक्शा चालक है? हाँ। कहाँ पर जगह बैठे हुए हैं आप लोग? कौन जगह है ये? रहम खां सोगरा स्कूल। ये सब अपने जलाए हैं? हाँ। कोई दिया नहीं है? नहीं, ढूंढ खोज के हम लोग जला। एससीएस न्यूज के अंक में अखन एतबे। अगिला अंक में फिर किछु और समाचारक संग उपस्थित है। तब तक अपने सब देखैत रहू एससीएस न्यूज। लेकिन एहि बात के ध्यान राखू जे ठंड और कोरोना दुनू अखन चरम पर अछि, तें एहिसँ केना बचब ई अहाँ सब बेहतर जानै छी। बस ओकरा अपनाबैके जरूरत अछि। देखैत रहू एससीएस न्यूज। नमस्कार।